नमस्कार प्रणाम जय मिथिला। आउ आइ सरसो पाही और संडे दिन ये और एता जे छै से आइ बाजार लागल ये सरसो पाही में और खास करके जे छै से अहाँ सबके मछली देखियो मिथिलांचल के ओनाहे माछ एगो फेमस छै और आइ जे छै से हम एलहुँ हँ सरसो पाही में और ई जे भीड़ देखैत हेबै ई जैन जी के भीड़ छियै और ई भीड़ जे छै से अहाँके क्रिकेट प्रेमी छथिन ई सब। ई सब जे छै से मिथिलांचल के क्रिकेट प्रेमी सब छथिन और एगो ऑर्गेनाइज होय छै हर साल सरसोपाही में टूर्नामेंट और आइ ओय टूर्नामेंट के फाइनल छले और भीड़ जे छै से जबरदस्त छै और ए स्टेडियम में अहाँ के सरसोपाही के स्कूल ये ओहि मैदान में भरल ये और अहाँ सबके बीच जे छै से अंदर एंटर केलो हँ और एता जे छै से अहाँ के कोनो त्योहार आय ने छै कोनो जे छै से इ चीज के मेला ने छै इ सिर्फ क्रिकेट प्रेमी छथिन इ मिथिलांचल के जैन जी छथिन जे क्रिकेट के एते पैग प्रेमी छथिन कईयो गांव के आएल हेते और लाइव प्रसारण भ रहल ये एता खेनाय-पिनाय के हर चीज के व्यवस्था छै और सब चीज जे छै से अहाँ के देखाएब हम बनल रहू हमरा साथ वीडियो में और आइ फाइनल मैच छी इ मैच जे छै से आरा बनाम बेगूसराय के बीच भ रहल ये और आरा जे छै बेगूसराय जे छै से 149 रन बनेलथि 20 ओवर में और 150 पर में जीत छै और सेकंड पारी के बैटिंग चलि रहल ये और आरा जे छै से टाइम बैटिंग कऽ रहल छथि और जे छै से अहाँ के चमचमाती कार जे छै से विजेता टीम के भेटतनि और एगो बाइक ये आगा ओ जे छै से उप विजेता टीम के भेटतनि। ऑर्गेनाइज कऽ रहल छै Ayachi cup 2026 organiser by ANCC Sarsab Pahi mister Shashi Shekhar ji के तरफ से ई ऑर्गेनाइज कयल छै और स्पॉन्सर जे छथि एहिमे ओ जे छथि से air train logistic new Delhi के तरफ स्पॉन्सर छथि और जबरदस्त जे छै से एंटरटेनमेंट चलि रहल छै अहाँके एम्पायर साहब के इहो एंटरटेनमेंट बड़े जबरदस्त होइ छै और ऑस्ट्रेलिया के एगो एम्पायर के अहाँ सबके याद आबि गेल हेतै हुनकर नाम नहि हमरा पता यऽ लेकिन ओ अहिना एंटरटेनमेंट करै छलखिन इंटरनेशनल मैच में फील्ड पर में और खचाखच भरल स्टेडियम जबरदस्त मनमोहक दृश्य देखै के अहाँके मिल रहल ये और दोस्तों साथ में जे छै से हम एगो चीज जरूर कहब हमरा पुराना बचपन के याद आबि गेल कि हमरो गाम के लोग सब टूर्नामेंट खेलाय लए जाइ छलखिन पार्टिसिपेट करै छलखिन एहि टूर्नामेंट में और हमरा किछु सीनियर के जे नाम हम कहै छी हुनका सबके हम लाइव देखने छियनि जाहिमे मिस्टर मोनू भास्कर चाचा जी, विमल अंकल और कुतरू भैया, खास करके मिहिर भैया, अहाँके बीनू भैया, मुकुन्द चाचा, तऽ हिनकर सबके जे एगो जनरेशन छलै ओहि टाइममे टूर्नामेंटमे पार्टिसिपेट करै छलथि तऽ हमसब जाइ छलहुँ देखै लए आओर ओहिके बाद ई हम कइयो सालके बाद एलहुँ ई टूर्नामेंट देखबै लए देखै लेल आओर अहूँ सबके बीच लक्ष्मेश्वर एकेडमी सरसोपाहीमे ई टूर्नामेंट भऽ रहल यऽ आओर भीड़ देखियौ लाजवाब भीड़ यऽ आउ किछु जैन-जी के जे छै से अहाँ सबके दृश्य देखबै छी। Concrete jungle rules the night. Shadows sharp like switchblade knives. Run. आओर जे छै से सेकंड पारीमे आरा टीम बैटिंग कऽ रहल छथि आओर 4 गो विकेट एखन तक हिनकर गिर चुकलनि हँ लेकिन रन ज्यादा नहि छै लेकिन सोचि समझिके खेलतै तऽ जरूर जीत जेतै आओर ई जैन-जी छियै ई बिहारके युवा छियै आओर एतुका युवामे एगो चीज छै हुनका क्लियर देखबाक चाही किछो रहै चाहे ओ टावर रहै या चाहे बिल्डिंग रहै ओ चढ़ि जेतथि लेकिन हुनका क्लियर देखबाक चाही। तऽ ई दर्शक छथि ई जैन-जी छथि ई युवा छथि ई क्रिकेट प्रेमी छथि आओर हिनके सबके बीच किछु दृश्य देखू। अयाची कप 2026 सरसोपाही स्टेडियम और सुनहरा मेडल सब अतिथि गण सब बैसल छथि और क्रिकेट मैच के लुत्फ उठा रहल छथि और चमचमाती ट्रॉफी विजेता टीम के लेल छनि और हमरा बीच में जे छै थाना सुरक्षा सेहो अपन योगदान दऽ रहल छथि, सुरक्षा कर्मी सब और बहुत जबरदस्त मैच चलि रहल यऽ और आरा जे छै से धीरे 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 जे छै से अपन मुकाम हासिल कऽ रहल छथि और 4 गो विकेट गिर पड़लनि हँ और खचाखच स्टेडियम में भरल ई दृश्य, ई हम पहिलुक बेर दृश्य देख रहल छी गांव के टूर्नामेंट में और ई जबरदस्त आयोजक सबके बहुत बहुत धन्यवाद। अयाची कप 2026 सरसोपाही ऑर्गेनाइज बाय शशि शेखर जी और बहुत सुंदर शांत माहौल में मैच भऽ रहल यऽ सरसोपाही में और बड़े आकर्षित चमचमाती विजेता टीम के लेल कार टाटा के जबरदस्त कार यऽ और उप विजेता टीम के लेल एगो बाइक यऽ और साथ में जे छै से सुंदर सा दृश्य, मनमोहक दृश्य, इंटरनेशनल मैच के तरह एहिठमा जे छै से पब्लिक के कोनो कमी नहि छनि और ई मिथिलांचल के जे छै से जैन जी सब छथिन, मिथिलांचल के क्रिकेट प्रेमी छथिन, मिथिलांचल के जे छै से ई सब धरोहर छथिन और क्रिकेट मैच के लुत्फ उठा रहल छथि और एहि बीच में जे छै से अतिथि गण सबके साथ में जे छै से चमचमाती ट्रॉफी देख रहल छियै। ई ट्रॉफी विजेता टीम के छनि और उप विजेता टीम के लेल छनि। तऽ ई जे माहौल छै, ई माहौल हम फर्स्ट टाइम देख रहल छी अपना गांव से किछु दूर में और एतऽ जे छै सुरक्षाकर्मी साथ में युवा सब अपन लुत्फ उठा रहल छथि क्रिकेट मैच के और एहिठमा जे छै से मेडल सब जे देखै छियै, ई सब मेडल जिनका बढ़िया परफॉर्मेंस केने छथिन हुनका सबके लेल छै। अयाची कप 2026 ऑर्गेनाइज बाय शशि शेखर जी, सरसोपाही स्टेडियम में रंगारंग प्रोग्राम और साथ में जे छै से एंजॉयमेंट अहाँके एम्पायरो करै छथि और बेहतरीन बॉल के साथ जे छै से छोड़ि देलथि हँ, सूझबूझ के साथ बैटिंग कऽ रहल छथि और 2 गो डॉट बॉल भऽ गेलै हँ। प्रेशर भऽ गेल छै एतऽ कि आउट के और हमरा लगैया ई बॉल किछु जरूर बतायत और जरूर बता देलक और आउट भऽ कऽ पवेलियन जा रहल छथि आरा के एगो और खिलाड़ी और बेगूसराय के जे छै से खुशी के माहौल छै। एहि माहौल में सब अपन अपन खुशी बांटि रहल छथि और जबरदस्त चलि रहल छै ई मैच। एहि मैच के जे छै से अहाँ सब लुत्फ उठाउ और ई जे छै से लाइवो प्रसारण भऽ रहल यऽ और साथ में जे छै से एगो बड़े सुंदर चीज देखलियै हँ, ओहि चीज के नाम छै अहाँके थर्ड एम्पायर और अहूँ सब इंटरनेशनल मैच में देखैत हेबै और ई अहाँके जे छै से बाउंसर सब जे छै से माहौल बना रहल छथि स्टेडियम में और पब्लिक सब जे छै से बहुत जागरूक छथि एतुका, शांत माहौल से मैच देख रहल छथि। और हम बात करै छलहुँ अहाँके थर्ड एम्पायर के बारे में और थर्ड एम्पायरो एतऽ छै, किया तऽ एगो डिसीजन एहन आयल छलै जाहिमे जे छै से थर्ड एम्पायर के सलाह लेल गेलै और एतऽ जे छै से पाग और दोपटा मिथिलांचल के प्रसिद्ध छियै, तऽ हमरा सुरक्षाकर्मी सबके जे छै से स्वागत भऽ रहल छनि। मिथिलांचल के धरोहर छियै पाग दोपटा और माहौल के साथ जे छै से हम अहाँके बीच में छोड़ि रहल छी। पूरा वीडियो देखू और लुत्फ उठाउ और ई जे छै से हम फर्स्ट टाइम गाँव के एते भव्य ऑर्गेनाइज अयाची कप 2026 सरसोपाही में देख रहल छी और बेहतरीन माहौल छै। एहि माहौल के अहूँ लुत्फ उठाउ और जे छै से लास्ट में एते पता चलल हमरा कि हम पूरा मैच तऽ नहि देखलहुँ, लेकिन ई एम्पायर छियै, एहि एम्पायर के देखियौ एंटरटेनमेंट जबरदस्त लागि रहल यऽ, बेमिसाल। और जे छै से अहाँके लास्ट आरा जे छै से मैच जीत गेलथि और आरा के ऊपर ताज सहलनि हँ। ई ताज जे छै से हुनका ऊपर छनि। अयाची कप 2026 सरसोपाही से अहाँ देख रहल छी और ई अतिथि सब बैसल छथि, दर्शक सब अपन लुत्फ उठा रहल छथि और भव्य दर्शक के साथ ई वीडियो एते समाप्त भऽ रहल यऽ। बहुत बहुत